नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, की हाल चाल। आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब, जबरदस्त हैब और अहाँ सबके स्वस्थ मस्त जबरदस्त भेनाइ जरूरियो छै। तऽ आइ अछि 12 नवम्बर, 12 नवम्बर के आइ अछि दीपावली। पिछला ब्लॉगमे अहाँ सब देखने हेबै, हम जस्ट एहिसँ पिछला रातिमे 2 बजे पहुँचबे केलहुँ हँ और एखन सुबहके बाजल हँ 8 और 8 बजे हम निकलि रहल छी दरभंगा लए। दीपावलीके लेल किछु फूल माला लाइट वाइट लैके छै ताहि दुआरे। तऽ चलू दरभंगा और आइ पूरा दिनके ब्लॉग देखायब, पूरा दिवालीके ब्लॉग देखायब, बनल रहू आजुका ब्लॉगमे। नाम फिलहाल निकलि रहल छी दरभंगाके लेल, चलू चली। दरभंगा में लागे छै भयंकर जाम, ताहि दुआरे कार लगा के बाइक से निकलि गेलहुँ हँ हमसब फूल माला और मिठाई लै लए। लऽ लेलहुँ हँ हमसब 300 रुपये कुड़ी भेट रहल यऽ एतऽ, लेकिन हमरा सबके 250 रुपये देलथि हँ, किया तऽ बड फूल लेलियै हँ। आब निकलि रहल छी एतऽसँ वापस। पहुँच गेलहुँ हँ हमसब राधे राधे लहेरिया सराय, शर्मा डायग्नोस्टिक के बगल में जस्ट राधे राधे नया खुलले हँ। चलू चलै छी अंदर आ खरीदब मिठाई। राधे में छलै बहुत भीड़ आ मिठाइयो के क्वालिटी बढ़िया नहीं देखलियै, तऽ हमसब आबि गेलहुँ हँ हल्दीराम। प्रणाम मिथिला के नाम कऽ देलकै हँ, पहिले हल्दीराम नाम रहे, ओना नामो बहुत बढ़िया छै प्रणाम मिथिला। चलू अंदर आ लै छी मिठाई। तऽ ब्राउन वाला, हाँ गुलाब जामुन, काला जामुन नहीं। काला आदमी गुलाब जामुन काला जामुन में अंतर पैदा करता है। ई रोल, ई रोल ल लिअ प्रसादी ले, हैं ल लिअ प्रसादी ले। भैया मिठाई ल लेलहुँ हँ, हम निकलि गेलहुँ हँ बाहर। भैया एते से सेल कऽ दियौ ना, एते से कऽ दियौ ना। जहिया एबै एकरा गाड़ीसँ, एकरा गाड़ीमे तेल रहबे नहि करै छै। कुछ बोलना चाहेंगे केशव भाई? गाड़ी में आज तक कभी जिंदगी में ना इसके दिमाग में तेल है ना गाड़ी में तेल है। वीड्स लगा है। तेल लगा भैया। 20 रुपया आप भी दे दीजिएगा तो 100-200 हो जाएगा। गाड़ी का तेल का पैसा अपने तेल भरा लेगा। 20 20 50 60 70 जी जोड़ के यौ चंदा कऽ के तेल लै छै सब। सब काज भऽ गेल, सबटा सामान गाड़ी में राखि देलियै, अभियो सब जा रहल यऽ घर। घर पहुँच गेलहुँ हँ, ड्रेस त्रेस चेंज कऽ लेलहुँ हँ, आब लागै छी एतुका काजमे, मतलब लाइट ताइट लगबैमे। एलहुँ हँ लाइट और तार लै लए। लाबहु भाई, खाली छै तऽ एकदम साफ सफाइ तऽ भऽ गेल छै और गाड़ियो सबके साफ सफाइ चलि रहल अछि जेना होइए। ओहो गाड़ी एखन खाली भऽ कऽ साफ हेतै, बाहर 2टा गाड़ी साफ भऽ रहल छै। छत पर तऽ लाइट पूरा लागि गेल छै, आब एहि देवालके थ्रू ओहि आगू वाला पूरा देवाल पर तार लऽ जेबै तहन उम्हर लगेबै। कि दुनू गाड़ी रोड पर लागल यऽ, धुलाई हेतै एकर सबके कनी देर के बाद शुरू। और ई पूरा घर एखन काज चलिए रहल यऽ, ऊपर भाईजी लाइट लगा रहल छथिन। हम आब एहि देवाल में लगेनाइ शुरू करब। एहि देवाल में तऽ लाइट लगा देलियै हँ, आब बारी छै सामने वाला देवाल के। हाथ देखियौ, हाथ के स्थिति। ई पूरा गाय घर छै, देखियौ गौ माता सबके। और एतऽ हैया की बना रहल छी चाचा? हम बना रहल छी दीपावली के हुक्का लोली। हुक्का लोली, जकरा कि भगवती के सामने से हाँ हाँ मने अंदर बाहर कयल जाइ छै। अच्छा। अन्न लक्ष्मी घर जाओ आ दरिद्रा बाहर भऽ के भागू। हाँ हाँ। तऽ ई छै खर। ई खर छै। हाँ। आ ई अहाँके मूज भऽ गेल। मूज। मूज। हाँ। आ ई संठी। ई संठी भऽ गेल। आ ई संठी रातिमे भजलाके बाद से ओकरा निकालि कऽ फेर सूप डेंगायल जेतै। भोरमे सूपके पीटल जेतै जे लक्ष्मीके जगायल जेतै। हाँ देख लियौ। गोलू आजा आजा, देखियौ से बेसी क्यूट हेतै कुत्ता। बाहर में कुकुर के लऽ ले तऽ कहत क्यूट है क्यूट है। गाड़ी सब अंदर घुसायल जाइए। कनी दूर लाइट रोहन बाबू लगा रहल छथि, हम छियनि हिनकर हेल्पर। टेप दै छियनि, काँटी दै छियनि। भेल हँ एखन 3:30 और ई लाइट, ई काउंटर पर फूल और इम्हर लाइट और लागि रहल अछि। और रोड वाला लाइट सेहो कम्प्लीट भऽ गेल अछि, देखाबै छी अहाँ सबके। इहो कात लाइट लगा देलियै पूरा ओतऽ तक, इहो कात पूरा लाइट लागि गेल। की ड्राइवर साहब? सफाई सुथरा हो रहल है मालिक। किया यौ? दीपावली है। दीपावली के लऽ कऽ? हाँ। पूरा साफ सुथरा भऽ कऽ पटौनी चलि रहल छै आब। की अर्जुन जी? अच्छा से। हाँ? हम अच्छा से पटा रहे हैं। किया पटबै छी? आज लक्ष्मी पूजा है। केवल बजबै छथि। साफ सुथरा कर रहे हैं, आज लक्ष्मी पूजा है। मैथिली नहीं आबैया? मैथिली नहि आबैए। किया, अफगानिस्तान से छियै कि तुर्की से? तुर्की से। तुर्की से एलियै? हाँ। हाँ। देवाल सब पर चुक्का राखि रहल छथि रघुजी। असली दिवाली तऽ इएह सबके छै। लाइट फाइट तऽ आर्टिफिशियल छै। लाइट लटका रहल छथिन। हाँ, आओ आओ, ठीक है, थाने पर आओ। ठामे पर बीबी, ई बीबीसी खाइ छियै, बुद्धिवर्धक चूर्ण। हाँ हाँ हाँ। लाइट वाला काज पूरा भेल। ई लास्ट लाइट खराब छै, ई बदलि रहल छथि। ये रंगोली बनायल जा रहल अछि। ये माता श्री अरिपन दऽ रहल छथि। कतऽ यौ? भऽ गेलै सब काज खतम। आब जाइ छी सीढ़ी राखै लए। जाउ जाउ। समय भऽ गेल 5:30। आब हम चललहुँ स्नान करै लए। स्नान कऽ कऽ मिलै छी फेर अहाँ सबसँ रेडी भऽ कऽ। रेडी भऽ गेलहुँ हँ हम और आब पूजा पाठ शुरू हेतै। सब चीज देखायब, बनल रहू ब्लॉगमे। सब आदमी सेहो तैयार भऽ गेलथि हँ। टाटा। किट्टू बाबू सेहो तैयार भऽ गेलथि हँ। ई देखियौ हमर सबके मेहनत। पिताश्री ऊक भेज रहल छथि। ई पूरा मार्केट छै, घरसँ कनि दूर, मतलब 1 किलोमीटर दूर ई पूरा मार्केट छै अपन। एतऽ एलखिन हँ ऊक फेरै लए। दोकान सबमे पूजा पाठ चलि रहल अछि। ई एतऽसँ लऽ कऽ आगू तक छै पूरा। तू बाबू होइया छुरछुरी फोड़ि रहल छथि। फोटो शूट चलि रहल यऽ एतऽ छत पर। या रघु बस, या रघु बस। पुरोहित जी सेहो आबि गेलथि हँ। पूजा कनी देर में हैत स्टार्ट। जय गंगा नारायण चंदन इति ललाटे मस्तिष्कम इति ग्रीवाकंठम इति हृदय। अच्छा श्री गणेश श्री गणेश गच्छ तिष्ठतः एतानि पाद्यानि एतानि पाद्यानि। प्लेट लागि रहल छै प्रसादी वाला। लगाओ लगाओ। फरमाइशी प्लेट छै, खाली मखाने चाही। हाँ, एगो के छनि डायबिटीज, तऽ कहलखिन जे खाली मखान वाला प्लेट नेने आ। कहै छी टिटकार छै। भोजन में देख लियौ दालि भात, आलू गोभी के डालना, पापड़ आ तरुआ, दिवाली स्पेशल। तोड़ि दै छियै। हैया रघु रोकड़ा हुक्का लोली भाँजि रहल छथि। बाजू बाजू। देखियो खचरे, देखियो छोरा सबके वाइजर में ककरो बम लगा रहल छै। नहीं पटलू। उतरते तहन रुक रुक रुक। भाग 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 भाग। अब हाल देखिए वाइजर के। हाँ चतरी कर पूरा फाड़ दिल के वाइजर के। देखियो आधा पार्टी करैया तक गिरल छै। सब चीज देखेलहुँ, सब चीज बतेलहुँ और इएह के संग कऽ रहल छी अपन वीडियो के एतऽ खत्म। अगर हमर वीडियो अहाँके नीक लागैए तऽ वीडियो के लाइक करू, चैनल के सब्सक्राइब करू और फेसबुक पर फेसबुक पेज के फॉलो करू। और एतऽ इंस्टा I D सेहो होइत हैत, अहाँ जाकऽ इंस्टा पर सेहो हमरा फॉलो कऽ सकै छी, ओतऽ हम डेली रील डालैत रहै छियै। बाकी thank you so much. जय बिहार, जय मिथिला। अहाँ सब गोटाके हैप्पी दिवाली।